कनिया भात लाबऽ। कनिया खाय ले लाबऽ ने। हाँ विनोद, कथी कहली? हाँ, भए जेतै। कथी कहलियै अहाँ? हाँ, हेतै हेतै, आबू ने, सब कुछ भए जेतै, अहाँ टेंशन नहि लिअ। कथी भेल बाबू? खाय ले लाबऽ ने। खाय ला? अच्छा, ठीक छै। हाँ, बोलू तऽ, कथी कहि रहियै? आबू ने, टेंशन किया लै छियै? हमरा हेतै हेतै, अहाँ टेंशन लेबै? हाँ हाँ, भए जेतै, आबू ने, सब व्यवस्था भए जेतै। लाबऽ ने। हाँ, बोलू। टेंशन नहीं लिअ ना, सब कुछ भए जेतै। हाँ जीजाजी, बोलू ना, आबू ना, टेंशन नहीं लिअ ना, अहीँके घर छी, आबू। आब जे कहबै सब कुछ भए जेतै, आबू ना। कथी कहलियै? दीदी तऽ कहै छलै ये ओहि दिन अहाँ आबै छियै कहि कऽ। सब दिन तऽ झूठे बोलै छियै अहाँ, कमती के छियै। कथी कहलियै? हँ ए, आबू नहि ये, कहिया एबै कहू तऽ? की बाजै छक? रुकू एक मिनट। ककरा से बाजै छक? कथी भेल? हमरा खाना दऽ दै छक, आब तऽ मोबाइल में गप करे लगै छक। हँ, बोलू ने। ए, ओहिने बोलै छै बुढ़बा, ओकरे बात में। बुढ़बा के कोनो वैल्यू छै दुनिया में ककरो? हँ। बाज। दे, केना छियै अहाँ? कहै छी की नहि, आबू ने, आबू, सब व्यवस्था भए जायत, आबू ने। कथी कहलियै? हँ ये, कमती के छियै अहाँ। ये हमर बाबू को नून भात देने छै खाय लए, तरकारी तरकारी नहि छलै घरमे की? कथी कहलियै? बाबू के नून भात देने छै, देखै नहि छियै? नून भात देने छै खाय लए, तरकारी नहि छल घरमे। घरमे जे रहत वएह देब की खाय लए? कहै छी की? हँ, बोलू। ई ककरा से फोन में बात करै छी अहाँ? है, केना छै? कथी भेल ये? फोन में ककरा से बात करै छी अहाँ? दीदी से बात करै छी। हँ। अरे, हमरा से सुन। सब ओहिने छै। ओ अखनो से बात करै छौ? 4 घंटा से बात करै छौ, आब ककरा से बात करै छौ, की करै छौ, हमहूँ ने बुझै छियै रे। अरे, बूढ़ ने भए गेलियै, हमहूँ छलियै ने छौड़ा। दे, अहाँ टेंशन नहि लिअ ने। लाउ तऽ, कोन दीदी छै, हमहूँ कनि बात करै छियै। रुकू एक मिनट। कथी भेल ये? लाउ ने, कोन दीदी छै, हमहूँ बात करै छियै ने। हमर दीदी के नहि चिन्है छियै अहाँ? सुनही गप। दीदी के नहि चिन्है छियै। कोई ने कोई। हेलो, तखन से कहै छलियै दीदी दीदी, अरे छोड़ा बाजै छै फोनमे, फोनमे के छी? तऽ जीजाजी हेतै। हेलो, के सारू यऽ? आँय, ए कहै छै सारू रहे, सारू रहे तऽ हमरा नहि चिन्हतियै? ये, ओकर बौआ हेतै ये। बौआ हेतै। हेलो, हाँ, के बाजै छी तू? मतलब हमरे मौगी तोरा लए फोन करे? अरे बौआ, तुहे नहि बुझै छी बौआ। हाँ। तू नहि बाबू। बुझै छी, हमरा कनियाके ई जे फोन करै छौ, मोबाइल छियौ ने, हमरा ई बात पसन्द नहि छौ। 4-4 घंटा, 5-5 घंटा बात केनाइ, काल्हि भने हम मरबै। लाबू एतऽ मोबाइल। कहै छै कि नहि, कथी अहाँ देने छी हमरा कीन कऽ? अहाँ देने छियै? हँ, हमर भैया देलकै आ विदेश से पठा देने छै हमर भैया। हम तोरा से कहै छियौ। अहाँ जे कहै छियै हमरा कि फोन में बोलते रहै छै कहि कऽ, से सब काम काज तऽ करिए दै छी अहाँके, खाना बना कऽ देबे करै छी, कपड़ा खिचबे करै छी, अब की चाही? फोनो में नहि बोलियै? कतऽ जाइए बोलै? गाँव गाँव जाइए बोलै ने। ते 1 घंटा कनिया करभक बात, 2 घंटा करभक कि सीमित में बात करभक? भेलै बात, भेलै भेलै, आ कि 2-2 घंटा, 4-4 घंटा करभक? की कहता गाम के लोग? कथी कहतै ये? ले तऽ हम तऽ मरबै, मरबा के मरबे करबै, तोरा और के बुझियह। की भाव पड़तै से बात बुझबहक जे बुढ़बा नीक कहलकै कि बेजा कहलकै। हम जाइ छियौ। हाँ, जाओ जाओ, बहुत एकदम नीक कहे वाला भए गेल छै। बाप रे बाप। कनियो कनियो लाज अछि हैं? बूढ़ पुरान छै, ओहिना बजै छै बूढ़ पुरान सँ। तऽ केना बोलल जाइ छै देखै छियै, केना करके बोलैया। कथी अहाँ देने छी हमरा कीन कऽ? गाममे बड़ाइ करै छियै हम, लोक कहै छै रे बुधना, तोहर कनिया एहन छौ, ओहन छौ, ओते प्रशंसा। आ घरमे घरमे एकदम रामलीला रासलीला। गाममे जाइ छै जतऽ ततऽ पूरा प्रशंसा हमर छै, आ तऽ घरमे आबै छै तऽ हेलो हाँ। ए, ककर फोन छी? घुमियो कोई। हटिया, ए, के बाजै छी तू? हम के बाजै छी? हम ओकर घर वाला छी, हम के बाजै छी? ए, ई के छी? आँय, अहाँके रिलेशन छियै? रिलेशन कोन रिलेशन अछि? की बात छै, बाजू ने। रिलेशन कोन रिलेशन है, बाजू ने अहाँ, कोन रिलेशन अछि? ए, ई के छी ई? ए, ई के छियौ? ई के छियौ? ए, तू के बाजै छी? हम के बाजै छियै? हम ओकर घर वाला बाजै छी, ओकर सिया बाजै छी। के बाजै छी? हाँ, रिलेशन। ए, ई के छी? के बाजै? यै, हमर नितिन के ना घर वाला का बेटा छी। घर वाला के बेटा? हाँ। ए, ओना दिन सही में नहीं कर, बुझली कि नहीं बुझली? लाबू ना। जरूरी बात। की? ए, हम सब नखरा बुझ कर, बुझली कि नहीं बुझली? फोन आदमी से फोन करी ना तो मोबाइल में घुस के मारबो, बुझली कि नहीं?